ड्रेस में तऽ जकरो ने कोबी लैके मोन होतै सेहो कोबी लऽ लेत अहाँके आइयो एते गाँव में एगो अहाँ जेना तारीफ केलियौ। ये ले जा जाओ ना ये कोबी ले जाओ ना ये, बाप रे ताजा ताजा कोबी छै ये ले जाओ ना कोबी ये पकौड़ा बनाए जा जो लो लो के, ये कचरी तो और सुंदर लगे खाए में, अचार तो और सुंदर, बाप रे बाप। ये कोई ले जाओ ना ये कहाँ गेलै ये कोबी लेबै ये खेत छै खेती के कोबी, बाप रे कचौड़ी बनाओ, अचार बनाओ, सब्जी बनाओ, एक नंबर सब्जी बनत, ताजा कोबी, छोटे छोटे फल सब ले जा जाओ। आ कोबी लेबै ये कहाँ गेलै ये सुनवार वाली ये कोबी लेबै ये, निकलू ना ये कहाँ गेलै ये कोबी ले जाओ ना ये, बाप रे के ये पहला पहला फल है ये छोटे छोटे फल ले जाओ ना ये कोबी, ये केहन गाँव है बाप रे बाप, कोई एको आदमियों ना नजर में आवे, बुझाए कि हमर कोबी वाली। हाँ की वाली ये कॉफी लऽ के एलियै या? हाँ ये लू ना ये बुच्ची लू ना ये। अच्छा रखू ये तऽ बाप रे देखी तऽ बड़ हमहूँ नीक। जाइ छलै खेती तऽ हम कहलियै कि देखी लैये लै छी। बाप रे चलो बाजार माय। जाइ से अच्छा कुहासा पहला में बोनी देखै छियै। आय से होत माय गे। केना दै छियै? 20 रुपये किलो लू ना। अच्छा ये चिकन चिकन चढ़ाओ। ओहि दिना जब बाजार से खरीद के लेली हम कोबी भरि के पिलुआ रहै, एकोटा नहि खलियै। बाजार के बात अलग छै, गांव देहात के बात अलग छै। देखै छियै ताजा, देखै छोट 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 फल छै, देखै छियै कते सुंदर फल छै, देखै से छियै। तऽ ठीके कहै छै, बढ़िया है के पूरा फूल कसल आ लऽ लेलु पूरे अचार बना लऽ लेलु पूरे हुंडे हुंडी के 20 रुपए किलो के। हमर घर वाला घरे बैठल है, कोनो कमाई गेलै सब पूरा लऽ लिए। तऽ की होतै, तऽ लऽ लेलु, पीछो पैसा दऽ देबै, कोई बात नहीं, लऽ लेलु। ये कहाँ लऽ के बोएबै ठंडा में, देखै नहि छियै। हाँ ठंडा के बात करे तऽ हमरा याद पड़ल, अहाँ के जाड़ नहीं लगैया? ये की कहू, कपड़ा चल से खींच ले बुझलियै, आ कहले कि जे 5 किलो 6 किलो कोबी है से बेच के आ ओकर स्वेटर, गरम गरम स्वेटर कीन लेती रहे, बुझलियै। ये बहुत छाड़ा मर्दा वहाँ पर लाइन मारैत होतै। है जाओ देखो की लाइन मार के हमरा की करत, हम तऽ ओसने छियै बुझलियै, देखे छियै की कहू, देखे छियै एगो दूगो के तऽ के से देख छै बता से है नहीं देखे सुने है तऽ की करू। ये देख छै बोइन दुकरा करके कोबी पत्ता बेच के अपन उ तऽ जिंदगी ठीक है, गुजारा लेकिन करै ना छी। जे छी कने तऽ बहुते कुत्ता जकाँ होइत, मतलब हुलुकि जाइत। ए की कहै छी, अभी जे एगो एली हन से बाप रे की कहै ये दारू जे पेशखाना ने पर खोले महेशवा, हाँ। वहाँ पर करा से की ये बाप रे ओठन के तऽ छाड़ा मर्दावा के तऽ बाते नहीं अथी आ ये केहनो कोन- आदमी के तऽ कमेंट कैलक अहाँ पर दारू के तऽ कहीं होते। ई केहन गाँव है ये, बाप रे बाप, सब जते मर्दावा सब जे है सब खाली देह हाथ निकाले पूरे कोई नहीं हमरा ना हेतु ठीक छै, हमरा साड़िये साड़ी पर बड़ गर्मी लगत बुझलियै। के तऽ आगे ठंडी के मौसम के गर्मी लगैया नहीं ये पता है ना, जे गाँव में जे सुगर जे मरलै से सुगर के जे मीट खाली से शरीर में आर गर्मी हो गेल, सही में कहै छी बुझलियै। जाउ तऽ दियौ हमरा 1 किलो कोबी। कते लेबै? ये लो लो ये बस ये लो लो। नहीं छै अकेले छै खाय वाला। आय। आ जादे तऽ हम मुर्गे मछली खाइ लिअ, अथी ना ठंडा ना। हां बड़ ये मुर्गे मछली खाइ लिअ। ठंडा में तऽ अंडा बड़ नीक लगै खाय बुझलियै। खाइ छियै की? भने खाइ डेली छी। 4 गो 5 गो के खैलियै। देखियौ बात खा रहा 1 किलो के देख लू अहाँ। हां देख लिअ कनी। ई देखो जे पसना वाला है बुझलियै। हां। ये ये नीक नीक फूल सब चढ़ा हम कहली ना अथी पिलुआ सब रहै छै। ये दियादनी यार नहीं है जे दियादनी के कहियो ना ओ कनी। होतै अहाँ हमरा दियौ ना। जे बोलाउ ना ये हम कहाँ भटकबै, ये ई गाँव ये एहन है। हमरा दुइये 4 गो गाँव में जेबै तऽ घर में तऽ अथी भऽ जेतै। ये ई गाँव के मर्दा सब पता है खराब है, छना मर्दा सब कहाँ भटकबै, पता है कहाँ लोग हम बवेबै, ये ई गाँव के मर्दा सब बड़ खराब है, ये ई कपड़ा सब जे खराब केना न होतै, अहाँ अपनी हम छियै कथी केने तऽ ये कोन छोड़ू मर्दा ना के ये मुँह तऽ खराब शौक से होतै। ना भेल छी हम बता। अच्छा चलू दियौ। देखियौ 1 किलो से बेसिए लगे ये। तऽ दियौ ना ये। नहीं ये अहाँ बड़- नहीं ये हम तऽ बिजनेस ना कर छी की कर देखै छी ये सिया दरोबाज भऽ गेलै बुझलियै, आ कहूँ से कहूँ से व्यवस्था कऽ के ई देखै छी कोबी कीन के लेलियै बुझलियै। अच्छा ठीक है जल्दी तऽ दियौ। एक रंग से अहाँके बाँटि के देब। हाँ तऽ दियौ ना तऽ कोनो दियौ। अपन तऽ नहि यऽ अहाँके दऽ दू हम बुझलियै, टेंशन नहि दै छोट छोट फल है अहाँ लू ना बढ़िया दियौ ना बनत जल्दी। सब्जी। हाँ, देखियौ अब भऽ गेलै ने, कनि देखियौ कनि बेसिए है। अच्छा, की भऽ गेलै जल्दी? 22 रुपया दऽ 2 रुपया बेसिए हाय दऽ भाग ओते के डाँटे निकल जेतै दियौ। नहीं अहाँ ये अहाँ बड़ी बात अथी समझिए छियै। नहीं दीदी, हाँ 22 रुपया रहि गेल तऽ 2 रुपया बेसी अहाँ दऽ देबै। अच्छा लियौ हम लऽ कऽ अबै छी पैसा। ठीक है कनि दऽ देबै के कनि जाउ ने कनि दिया दीदी कनि कहि देबै जे कनि आबै अच्छा ने। ठीक है हम कहि दै छी जा। कनि जल्दी पाइ लऽ कऽ आउ कनि। ठीक है अहाँ चलू ने आगाँ बढ़ू हम लऽ कऽ अबै छी पैसा। ठीक है कनि जल्दी आउ। कते भारी छै गे गे माय गे गे माय ये पाइ लऽ कऽ आउ ने ये। हैया ले पैसा। हाँ लाउ। बाइस हे कनि रुपया। हाँ कनि उठा दिनौ कनि बड़ भारी है। ई हेबे करे भारी। देखै छियै ने पहिला पहिला फल है बुझलियै, पता है अहाँके। ठीक ये है। कहाँ गेलै ये ये आबे चले ने ये ये कोबी सब ले जाबे ने ये कोबी छै ये देखियौ तऽ 1 किलो तऽ कोबी बिकल ना ना केना दै छियै? 20 रुपए किलो ले जाबे ने लू ना कोबी। लाउ, एक ये माय गे, आराम से कनि रखाउ बड़ भारी छै। हाँ। जाओ ना कनि आर लोक सब कनि बोला लियौ ना कनि बेच तऽ के हाँ लोक के जाय दऽ ना तऽ। आय 1 किलो लेबै। हाँ, 1 किलो 5 लेबै। किलो लू ना अचार उचार बना लो ना ये। कोबी के अचार बनले हाँ। कोबी के बढ़िया भुजिया बने अहाँके पता है ये के माय ये जल्दी लाओ ना ये 1 किलो लेबै। हाँ 1 किलो लेबै। लो ना लू के नहीं। की है सही है 1 किलो की करब आते दिन दियादनी यार नहीं है दियादनी से कहियो ना जे आयत कनी लै ले जा छियै कहि देबे कर बुझलियै अपन खेत के ना है बुझलियै तऽ की करबै लिमिट से ना दै पड़े कोनो अपन खेत के है बुझलियै हमहूँ तऽ कहूँ से कीने के लाबै छी बुझलियै लिअ 1 किलो हो गेल ला पाइ लाउ कनी जल्दी कनी बोनी करू हम मरे गेलै कोबी छोड़ि दियौ ना लाउ ना जाउ ये अहाँ कनी दुखिया लोकके कनी अहाँ सब अथी नहि करै छी बुझलियै लो ठीक है कनी उठा दू कनी हमरा कनी जाउ कनी हे समझा पर भऽ गेल कनी घर घर छी बाल बच्चा सब वैसे ही होतै कनी उठाउ उठा दै छी लो कनी मने से उठा दू लो ठीक है गे कनी पाइयो कनी देख लै छी गे बेलाज तऽ ढिल्ला है कनी गिरो जेतै कोबी ये कहाँ गेलै ये बाप रे बाप पूरे शरीर देखाय हमर बदन देखाय आइ गाँव के लोको सब बुढ़ सब बड़ खराब है जे कथी माय बेचै छियै ये लू ना यौ अहाँ एकदम खोजै छी लू ना कोबी तार दा पहिला पहिला फले लू ना ये बाहर कोबी निकलू है? ना कथी पर्दा के अंदर छु कने रखाउ आउ आउ ने अंदरे आउ ने बाप रे चानी हमर भरिया गेल गे हे अंदरे आउ ने गे माय के अंदर में लोग सब देखते तऽ की कहतियै नहीं कुछ कहते आउ ने अंदर में कथी कने कहते बेसी पर्दा उठा ले आओ गे माय गे देखियौ तराजू फँसि गेलै रखाउ कनी रखाउ रखाउ हम तऽ बाजारे जाय वाला छलियै कनि कोबी लाबे के है वएह चीज हम संझा पहर निकलै छी कहली कि जे संझा पहर जे निकलब तऽ कनि साँझके तऽ सब सब्जी उब्जी ताके जे हमर कनि सब्जियोके जल्दी बिकाइ हो जायत अपना देखियौ ने। खेत वाला के हाँ, नहीं अपना कैसे कहाँ है कौन वो किनली छलै उ ने मनतोड़नी हाँ। मनतोड़नी से कीन लेलियै पता है देलकै 19 रुपये देलकै किलो किलो पर 1 रुपया बचे केना बुझलियै दै छियै 20 रुपये किलो दै छियै 20 रुपए किलो हँ कते लेबै 5 किलो हाँ 5 किलो दऽ दियौ 5 किलो लऽ लेबै हँ से अहाँके घरवला घरे घरवाला की बताओ घरवाला पागल सनकल है हमरा एक रत्ती नहि देखिए सुने है कन काटा चढ़ल है ककरो नहि भैया सरिया दै छी अहाँके कते सड़के दै छी आ बुझलियै घरवाला एक दिन देखे आ दूगो जवान बेटी है हमरा बुझलियै हाँ। आ भरि दिन दारू पी के आ उंगरायल रहे उ महेशवा ने जे महेशवा जे है हाँ। जे दारू तारू बेचे है जे पी के भरि दिन उंगरायल रहे आ उ जे रमबलिया के जे बज्जर खसलै जे गाँजा जे चला देलकै हन से गाँव के जते बच्चा उच्चा सब बिगड़ि गेलै बुझलियै उएह सोच के हम कहै छी जे की करू कपार हमर जरि ठीक गेल है कथी करबै 10 किलो हमरा कऽ कऽ दिअ अहाँ कोबी आ 5 किलो से 10 किलो कऽ दे ना यौ एक बात कहू ई हुंडा हुंडी पूरे 10 किलो तऽ लोग होबे करतै पूरे लऽ लू तऽ 10 किलो भऽ जेतै हाँ, लऽ लू पूरे आ की करबै कैला जोकिए चलिए तऽ बड़ी मक्का आर जे लगेने छै तऽ बड़ सुन्दर लगै छै अरे जाओ यहाँ ये यहाँ की सब बात करै छी ये झूठे फूस के हम कहाँ चिकन छी अहाँ कते सुन्दर छी हमरा छोड़ू। ककरो ने कोबी लैके मोन होतै सेहो कोबी लऽ लेत अहाँके आइयो एते गाँव नहि, नहि, सहिए मे। तारीफ केलियो अहाँ अहाँ सनके आदमी तऽ होइके चाही देखियौ तऽ कोबियो लऽ लेलियै हमरा अहाँ तारीफ ऊपर से करै छियै बाप रे जाने बेटा भगवान ने मरि जाए जे हम झूठ बजैत होइ अहाँके भगवान आ तब अहाँ ई धंधा कर छी हमरो बुढ़िया नहि छै अहाँके बुझा नहि यऽ नहि तऽ की करबै तऽ तऽ रहि जाउ ने दुनू आदमी करै छी तऽ अहूँके तऽ घरवला अरबे शराबी यऽ तऽ हमरे साथ रहि जाउ ने जा उ टटीबा कहू मोर कहू खबू अहाँ अपना दुनू की करै छी ई कोबीके की करै छियै उठा के साइड में फेंक दियौ धऽ दियौ आइ के बाद लिअ। रुकू ने पहिले आइ पैसा पहिले पकड़ू ने पहिले पैसा बाद में जाउ ई पकड़ू ने पहिले इधर रह दियौ साइड में आइ के बाद हम इधर सुन ने पहिले आइ के बाद ई कोबी बेचना आ ई सब बेचना सब बंद आब अपना दुनू गोरा खूब खा पिया खूब ऐश करब देखियौ आब हमरो आ तऽ एते बेटा सुन्दर एते सुन्दर शरीर है आब हमरो बेटा पुतहु सब बाहर रहै छै हाँ। हमरा कोनो टेंशन फिक्र अछि नहि आ बुढ़िया हमरा छैहे नहि बुझलियै अहाँ जे एबै तऽ हमरा बड़ा अथी होइ छै तऽ कुछ खर्चा दऽ दैत रहता कनी खर्चा लिअ ने कते खर्चा लेबै 2000 रुपया राखि गे लिअ माय गे। 2000 देखी- रुपया है देखलही ई बुढ़बा के हम ठकि के लेलियै बाप रे बाप हाँ। 2000 के नोट देलकै हन एक आधा आर चूना लगा देखिन धीरे धीरे आर चूना लगा देबै देखी ने पहिले तू हे सुनू ने तऽ आँय? तऽ हम तऽ 2000 पता देलियै हमरा तऽ हम आइ कहतै धंधा पानी छोड़ि देली हाँ ई धंधा आ झूठे के घर यहाँ से बहाना बना के आब जे कोबी जाइ छै सब्जी बेचै ला बुझलियै आ सुन न उ बात छोड़ू न उ तऽ मर्दाबा के उ तऽ पिए करा है ई एगो पाँच 500 की 20-30 रुपया दऽ देबै आ उ जे है राम कुमार ओकरा तर दऽ देबै ओकरो तर पी के टुल्ली हो जेतै आ देखियौ न आब अहाँ से मिल के बहाना जे बनेबै से कहबै कि जे कनि आबै छी कनि सब्जी उब्जी के कनि बात उत करिके आ ई विसा पुल नहि अपन ई फुटानी चौक जे है उहे से टेम्पुल खुले है आ बाप रे उ टेम्पुल में बैठ के आ अपना दरभंगा हजमा चौरा पर जाके खूब लिट्टी समोसा ई जे होय पिज्जा बर्गर रसगुल्ला हमरा बड़ पसंद है रसगुल्ला खेबै हमरा फोन कऽ देब तब दुनू आदमी चलब तऽ ओहि लए नहि टेंशन लू ठीक है आ ताई राति हो गेलै शाम पड़ि गेलै अच्छा हम जाइ छी ठीक है आ बढ़िआँ से रहब ठीक है अखन हमरा बेटो पुतोह नहि है घर पर हमरा तऽ पूरा फ्री पेमेंट बुढ़ियो नहि भले बुढ़िया चलि गेलै बुझलियै कोई नहीं हम फ्री टेंशन- पेमेंट छियै कोई अहाँ टेंशन नहीं लू तिला संक्रांत आवे वाला है बुझलियै भगवान के दया से हमरा पास कोनो कमी नहीं है 10 बीघा जमीन है हाँ। बुझलियै बेटा आर सब दिल्लीए में रहै छै हमर बाप रे, ओते जमीन अहाँके? तऽ 10 बीघा। अरे, 2-4 बीघा बेचियो देबै अहाँ ला तऽ कोनो दिक्कत नहि होत। यौ, हम कोन ककरो से कम छी? बाप, देखियौ तऽ कम सीम जवानी है। दूगो बाल बच्चा की करू? उ तऽ कनि खाय पान पर खेलियै ने से दूगो बाल बच्चा भऽ गेल। ओकरो बियाह शादी कऽ देबै, अहाँ टेंशन नहि लिअ। बाप, तऽ बढ़िया छी। हाँ, ओकरो बियाह शादी कऽ देबै। जा छी, देखियौ, संझा पर होले, साँझ पड़ि गेल, जा छी की। आ फेर अहाँके काल्हि विसापुल नहि है, फुटान चौक वाला विसापुल, वएह पर। ठीक है, अच्छा तो हम चलते हैं, बाय। फोन बाय। करब, ठीक है? ठीक है, बाय बाय। फोन कऽ देब हमरा। ठीक है, बगैर नंबर के हम चलि आयब फटसन वही विसापुल पर।